जेनाकि हमसब किछु बच्चासँ बात केलहुँ, मिथिलाके बेटीसँ, मिथिलाके बच्चासँ, आओर हम ओहि दरमियान एगो बाबू छथि जिनकर सपना छथि अहाँके नेवीमे जाइके। तऽ आउ हिनकर जानै छी हिनकर मनके बात मनीष झाके संगे। की नाम है बाबू? हमर नाम आदित्य राज अछि। आदित्य राज, की बनऽ चाहै छी अहाँ? हम इंडियन नेवीमे जाइके चाहै छियै। इंडियन नेवी ही किया? इंडियन नेवी कियाकि इंडियन नेवी भी आर्मीके एक अहम पड़ाव छै, जाहिमे हम जाके पूरा अपन देशके चारो तरफसँ संरक्षण करैके चाहै छियै, क्योंकि जल सेनामे जल सेना ज़्यादा आदमी जाना नहीं चाहता। ज़्यादातर आदमी जो आदमी आर्मी बनना चाहता है वो चाहता है कि वो आर्मी में जाए, थल सेना में जाए, वायु सेना में जाए। जल सेना में ज़्यादा आदमी नहीं जाना चाहता है। वक्रतुंड महाकाव्य सूर्य कोटि समता निर्बुंद का देवी समझदार। मतलब कहे के मतलब कोनो भी पूजा का कुछ जे हमसब पूजा करै छी, जेनाकि हमसब पिछला एपिसोडमे कहने रहौं पर डे कहै छी श्री गणेशाय नमः ओम गण गणपत्याय नमः के संगे जे छै से एपिसोडके शुरुआत करै छी। आ मन के बात मिथिला समाचारके एपिसोडमे कहबे केलहुँ हमसब 388 यऽ, जेनाकि काल्हि खना कैंडिडेट जे नॉमिनेशन केलथि ओकर बाद प्लस अहाँके सब गोटाके नोत हकार आओर सब गोटाके जनता जनार्दनसँ आग्रह जे 20 मईके अहाँ एहि महापर्वमे जरूर शामिल होइ। अपन मधुबनीके एहिबेर 70 पार, मतलब 70% पार एहिबेर करियौ, ताकि अहाँ सबके समाजमे एक नया प्रतिनिधि भेट सकै आओर मधुबनीके नाम रोशन कए सकै, मधुबनीके नाम रोशन कए सकै। मिथिलाके बेटीके डायरेक्टर साहबके हमसब इंटरव्यू देखबै छी, मिथिलाके बेटाके काल्हिखना इंटरव्यू देखलहुँ माँ कोलेब्रेशनके। आओर जेना हमर सबके मनके बात मिथिला समाचारके एपिसोड जे चलिते रहत, जहाँ अहाँ सबके आशीर्वाद भेटत। तऽ हम जे अखन क्लासरूममे बैसल छी ओ क्लासरूमके नाम आनंद कोचिंग सेंटर छै। कोतवाली चौकसँ अहाँके जस्ट ईस्टमे जहाँ पूरब दिशामे मधुबनी तरफ झंझारपुर तरफ जेबै अहाँ तब बायाँ कातमे अहाँके रोडके सामनेमे छै। बहुत सारा एहिठमा देखै छी 4 गो बच्चाके हमसब क्लास लेलहुँ हँ, बहुत सारा बच्चा। तऽ हमसब कहलहुँ जे लोकेशन हमर सबके यऽ आनंद कोचिंग कैंपस, जे कि ई जे लोकेशन छै हमर सबके वर्तमान जे उपस्थिति यऽ। और यहाँ कोतवाली चौक से जखन मोहनपुर वाला जाय वाला रास्ता में अहाँ इन करबै, कोतवाली चौक से मात्र अहाँके 100 मीटर के बाद रोड के बायाँ साइड में यहाँ के बहुत सा ऊपर में फर्स्ट फ्लोर पर हमसब छी। अहाँके लोकेशन देखाय पड़त। तऽ बहुत सारा बच्चा के एहिठाम साइकिल लागल हैत। हमर सबके मन के बात मिथिला समाचार ई जे मैदान में जे बैनर पोस्टर में जे बच्चा के क्लिप चलि रहल यऽ ओ बहुत सारा हमसब 8वां 9वां 10वां के बच्चा से हमसब बात केलहुँ। तऽ आउ जनै छी हमरा संगे 3 गो बच्चा बात करे गेल छल जे अपना पिछला क्लास जतऽ से एलथि हँ, अपन स्कूल के नाम रोशन केलखिन, अपन गुरु के नाम रोशन केलखिन। पहिने हुनका से परिचय लै छी। की नाम बाबू? अंशु प्रिया कुमारी। कोन क्लास में अहाँके बढ़िया नंबर आयल हँ? 8 क्लास में। कते नंबर आयल? 513 नंबर। 513 नंबर। कोन स्कूल? Watson middle school. तऽ अपने आपके जहिया अहाँके ई एते मार्क आयल तहिया अहाँ सबसँ पहिने केकरा ई गप कहलियै? अपने मामा को। मामा को। तकर बाद? उसके बाद अपनी मामी को। मामी को। ठीक छै। और पहले फेर अहाँ से लग अबै छी। की नाम बाबू? मेरा नाम कुमकुम रॉय है। कुमकुम राय जी, कतऽ घर? भौवारा महादेव मंदिर। भौवारा। कते नंबर आयल हँ? 503। अबै छी। अहाँके नाम बाबू? साक्षी कुमारी। कते नंबर आयल हँ? 538। कोन स्कूल? Watson middle school. अहाँ की बनऽ चाहै छी? हम बैंकर बनना चाहै छी। बैंकरे किया? कैला कि एहिसँ समाजके सेवा होइ छै, हम दोसरके सेवा करि सकी ताहि दुआरे। समाजके सेवा होइ छै, जेनाकि हमसब कहै छी इंटीग्रिटी पॉलिटिशियन हो या कोनो भी चीजके होइ, अखन इलेक्शनके टाइम छै तऽ समाजके यदि अहाँ नहि सेवा करबै, जनता जनार्दनके नहि सेवा करबै, केना अहाँके आगू? अहाँके बाबू की संकल्प यऽ? मैं आईएएस बनना चाहती हूँ। आईएएस किया? क्योंकि मैं अपने देश को बहुत आगे बढ़ाना चाहती हूँ, अपने मतलब राज्य में, अपने देश में जितनी भी कमियाँ हैं उसको दूर करना चाहती हूँ और एक अच्छा डेवलपमेंट करना चाहती हूँ। एक अच्छा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अहाँके बाबू? मैं जिला की पदाधिकारी यानी कि डीएम बनना चाहती हूँ। मैं डीएम इसलिए बनना चाहती हूँ कि डीएम जो है सो जिस जिला का होता है वो राज्य मतलब जिला का सारा कुछ निर्भर करता है कि जिला में क्या हो रहा है, क्या अच्छा हो रहा है, क्या खराब हो रहा है, उसके बारे में मैं जानना, मैं बताना, मतलब कि क्या हमारे जिला में अच्छा है, क्या खराब है, क्या खामियाँ है, क्या बुराई है, क्या अच्छाई है, मैं उसको सुधारना और संवारना चाहूँगी। जो हमारे जिला में बुराई होगी उसको अच्छाई बनाऊँगी। और बहुत सारी कमियाँ होंगी, जैसे नाला निर्माण नहीं हुआ हुआ होगा, सड़क निर्माण नहीं हुआ होगा, घर घर में घर घर में बहुत सारी कमियाँ होती है और बहुत सारी बाइक और मोटरसाइकिल सब चलाई जाती है, जैसे जिससे हमारे जिला के साथ साथ जो है सो हमारा वायुमंडल भी प्रदूषण होता है। मैं अपने जिला में सभी को बताना चाहूँगी कि ये सब कार्य नहीं करना चाहिए, जिससे हमारे हमारे जिला, हमारे गाँव, हमारे मोहल्ला के साथ साथ हमारा पूरा विश्व भी जो है सो प्रदूषित होता है। मैं जैसे अगर एक मोहल्ला अगर विकसित होगा तो एक अनुमंडल विकसित होगा, जिला विकसित होगा, राज्य विकसित होगा, देश विकसित होगा और धीरे धीरे विश्व भी विकसित होगा। और जिस प्रकार हम अभी चांद पे पहुँचे हैं, उस प्रकार हम मंगल ग्रह पे भी पहुँच सकते हैं और बहुत सारी चीज़ों की खोज कर सकते हैं। इसलिए मैं डीएम बनना चाहती हूँ और ये डीएम बनने का सपना जो है सो मेरे पापा ने दिखाया। मेरे पापा बोलते हैं कि अपने सपने को जो है सो हमेशा ऊपर रखा करो, अपने सपने को हमेशा ऊपर रखा करो और बोलते हैं कि अपने चीज़ों को, अपने बातों को इस प्रकार रखो, दूसरे के सामने इस प्रकार रखो कि वह आपकी बातों को समझ सके। और मेरे पापा का सबसे मतलब मेरे पापा जो है सो बोले कि मैं पढ़ नहीं लिख सका हूँ, मैं तो मैट्रिक तक पढ़ चुका हूँ, लेकिन मेरी बेटी इतना पढ़ सकी। मेरे मेरे पापा हमको जो है सो अपने बेटे के समान मानते हैं, क्योंकि मेरा भाई जो है सो बहुत छोटा है। मेरे पापा अपने हमको जो है सो बेटे के समान मानते हैं, बोलते हैं कि तुम ऐसा करो, मेरा नाम रोशन करो कि मेरे साथ साथ तुम्हारी मम्मी और शिक्षक का भी नाम रोशन करे, इसलिए मैं डीएम बनना चाहती हूँ। मम्मी पापा का जो सपना ये पापा का सपना जरूर पूरा करेंगे। पापा की वो बेटियां, रुक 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 रुक, मिथिला की वो बेटियां, मिथिला की वो बेटियां। और जो है सो कहने का मतलब है ये हम लोगों का लोकेशन जो है बता ही दिए हैं आपको। कोचिंग आनंद कोचिंग कैंपस है, ये लोकेशन कोतवाली से मोहनपुर रास्ता में छै और बायाँ कात में छै। कियाकि मिथिला चैनल छै तऽ हमर सबके कर्तव्य बनैया मैथिलीमे एंडिंग करैके, जेना हमसब ओपनिंग केलहुँ हँ तऽ कहबे केलहुँ, एहन हौसला एहन जज्बा, जेना हम नहि कहने रहौँ अहाँके जे ओ पिछला जे हमसब कोचिंग वलामे गेलहुँ तऽ हम एगो वर्ड कहने रहौँ, ओ वर्ड अहाँके बहुत सारा वायरल भेल रहए। जेना नहि बच्चाके जे शादी होइ छै, अपन बेटीके शादी होइ छै तऽ ओकर संगी सब कहै छै चल दुल्हाके देखै छै, तऽ ओहि कालमे जो ओ जज्बा रहै छै, पिताके आँखिमे जो आंसू रहै छै, प्लस मायके आँखिमे जो ओ दर्द रहै छै, तऽ ओ जज्बा हमरा कहीं ने कहीं ई तीनों बच्चा जे अहाँके जे जखन से क्लासरूम एलहुँ हँ हमरा अट्रैक्शनके पॉइंट रहल, आ कहीं ने कहीं ओ आँखिके जज्बा ओ फीलिंग। आ जखन विराट कोहलीके छक्का रहै छै और अनुष्का शर्मा अहाँके फ्लाइंग दैत रहै छै ऑन the स्टेजसँ, तऽ लेकिन कहैके मतलब जुनून जज्बा और एहिठमा नहि फ्लाइंगके बात छै, नहि ओ अहाँके मायके दर्दके बात छै, नहि पिताके ओ फीलिंग छै और नहि ओ भायके छै। रक्षाबंधनके दिन अपन बहिनके जुआन दै छै, हिनकर भाय छोट छनि, हिनकर माता पिताके ई अभिलाषा छै कि हम जे छै से हिनकर कर्तव्य जे हमर यऽ ओ हम करी, प्लस हमर भावनाके रखैत हमर यात्राके जे यात्रा, फेर हम बार बार कहि रहल छी, जे यात्रा कहीं ने कहीं ओ ख्वाब हुनका साकार नहि भए सकलनि, ओ साकार करैके लेल अपन ओ कर्तव्य कहबे केलहुँ। हमर सबके धरातलमे ओ छवि होइ छै धरती माताके ओ कृपा और धन्यवाद ओहन माता पिता और धन्यवाद एहन गुरु जे छै से हिनका सबके एहन संस्कार भेटै। धन्य हम कहिते छी, पर डे अपन कहै छी मन की बात मिथिला समाचार जे सोचका होइए भोरकामे कहिते छी हमसब, तऽ धन्यवाद दै छी तमाम ओहि समाजके, धन्यवाद दै छियै हिनकर माता पिताके आ धन्यवादके पात्र छथि एहन एहन शिक्षक जे एहन एहन संस्कार दै छै। हमरा से किछु बच्चा छथि बात करैके लेल, बोलबै हुनकर परिचय। की नाम छै बाबू? हमर नाम रोहित कुमार अछि। कोन क्लास? 9th class. 9th class में अहाँके की सपना यऽ? हमर सपना वैज्ञानिक बनैके अछि। वैज्ञानिके किया? हम वैज्ञानिक क्षेत्रमे ई दुआरे जाइ लए चाहै छी कि विज्ञानके जे भी अभी उपकरण सब अछि ओकरा आओर डेवलप करैके अछि आओर आगे विकसित करैके अछि। और तऽ यदि मानि लिअ 1% वैज्ञानिकमे कोनो दिक्कत होइ तखन अहाँके दोसर दोसर पसन्द की यऽ? पसन्द बाजि। हम वैज्ञानिकमे केमिकल क्षेत्रमे जाइ लए चाहै छी। केमिकल क्षेत्रमे जाइ छै, ठीक छै, ठीक छै। वेल, फेर अबै छी। की नाम बाबू अहाँके? हमर नाम आदित्य राज अछि। अहाँके की संकल्प यऽ, की यात्रा यऽ? हम आगे चल कऽ आर्मी बनैके चाहै छियै और आर्मीमे हम नेवी बनैके चाहै छियै। आखिर आर्मी में नेवीए किया, सीआरपीएफ बीएसएफ नहि? अगर नेवी में नहीं होगा तब हम उन उन दोनों को देखेंगे। नेवी के कोनो एहन गप जे अहाँके बड्ड नीक लगैत हुए प्लस ओहिसँ इम्प्रेशन होय? नेवी में जैसे कि जल जल युद्ध में थोड़ा, जैसे कि जल युद्ध में थोड़ा आसानी हमको जैसे लगता है, जल युद्ध में आसानी होगा। कोई युद्ध होगा तो उसमें ज़्यादा आसानी होगा। कोई विमान उमान जल पे से वो जो नया नया आईएनएस विक्रांत बना है वो वैसा ही ज़्यादातर जहाज होगा, जिससे आगे चलकर और भी यह इम्प्रूव होगा, जिससे हमें आगे चलकर बहुत ही देश को लाभ पहुंचेगा। एवं कोई भी देश से युद्ध करेंगे हम लोग, जैसे कि कोई देश जैसे कि पाकिस्तान, जैसे कि हमारा पड़ोसी है लेकिन हमसे दुश्मनी जैसे करता है, तो वैसे ही युद्ध होगा तो सर उसको अच्छे से मात दे सके। वाह, चलो आगू बढ़ू। तऽ